मेकअप कराय जाय जेबै ये फेसियल पाउडर गिलीजिंग। अरे बौआ रे, मैं मेकअप करे था, मैं मेकअप करे था, करे था। जोर समझ नहीं ना। ये मेकअप करे जाय जेबै ये गिलीजिंग या स्नो पाउडर ठोर रंगा देह रंगा ये फेसियल करा, केस का हाइड्रो करा, केस का टेढ़ करू, केस का सोज करा, गिलीजिंग करे जाय जेबै ये फेसियल हाइड्रो करे जाय जेबै ये। सब चलि गेल छै खेत पथार, बेकार एलियै। काल्हि भोरेमे एतियै से बड़ नीक हेती। ये फेसियल कराय जाय जेबै ये गिलीजिंग पाउडर हाइड्रो केस का टेढ़ केस का घोंच गिलीजिंग कराय जाय जेबै ये स्नो पाउडर ठोर रंगा लगबै जाय जेबै ये गिलीजिंग करे जाय जेबै ये फेसियल करे जाय जेबै ये। ओहिसँ बढ़िआँ तऽ गामे घरमे ठीक रहितियै, बेकार शहर बाजार चलि एलियै। ये फेसियल करे जाय जेबै ये गिलीजिंग फेसियल एंड्रॉइड हाइड्रो मुंह का शेप बदले जाय जेबै ये गिलीजिंग केस का टेढ़ केस का घुंघरूला बाल कृष्ण भगवान जकाँ बाल ऐश्वर्या राय जकाँ कपाल बनबै जाय जेबै ये। ये फेसियल करै जाय जेबै गिलीचिंग करबै जाय जेबै ये हाइड्रो करबै। रुको ना, कथी के बक्सा छियै? फेसियल करै छियै, ग्लीचिंग करै छियै, हाइड्रो करै छियै, केश का टेढ़ करै छियै, केश का घोंच करै छियै, आँखि के बोरनी बनबै छियै, देह के बोरनी बनबै छियै, ठोर के शेप ठीक करै छियै, नाक लीवल टेढ़ रहै आउ छै। सासो ले ने कनी, चल ने कर दिह मेकअप, हम गाम जेबै। अरे तऽ 1200 टका लागत। 1000 में नहीं कर देबा? 200 टके छूट, एते रौद में जे बौआइ छै से। तऽ तू कपार पर लए के आयल ताहि दुआरे 1000 कहलियौ, नहि तऽ 800 मे हमरा आरके करि दै छै। अच्छा जाओ, 800 में करब। अहाँ हौ, अगर चल मान ने लो 1000 ले लिहे लेकिन करि दिहे, आबऽ ने। आ खाइयो लए दिअ पड़त। भातो खाइ लए देबऽ हमी। अरे तोरी तऽ 10 बजे से बौआ छियै तऽ भात एक रत्ती खिया देबै तऽ की भए जायत? 10 बजे से बौआ छियै तऽ पहिले हमरा मेकअप करले नहीं है ना, एक थारी उड़बे करबै। चल ने पहिले हमरा मेकअप कर दिअ। चलू। की बुझै छै, जल्दी आबो। इएह घर छी? हाँ इएह घर छियै। हम एतऽ बैठल ओना कतऽ जाइ छै, एतऽ छै कुर्सी, एतऽ आबऽ। ऐठ ना करेबा? हाँ ओना से नीक एतै हेतौ। तऽ गेट लगा दियौ ना। गेट कथी लगाते हैं? तू चोरी कर रहल छ से गेट लगाते? तू मेकअप करबा, लोग देखतो तन तोहर प्रचार हेतौ। अरे तोरी गेट लगा ने दियौ ये। लिया हम गेट लगा दै छी। राखन कपार बस हो। पकड़ दिए ना कनी। तोरा बड़ा ढेठगर छ, लेकिन तू तोरा पकड़ देबो तब तू हमरा मेकअप कर देबो तब भातो खेबो, तब कहै छै एहिठमा चलाक छै। एहिठिना रौद में हाँ। तऽ छहारि छै, नहि देखै छ? हमरा चारू बगल घूरे वाला होना चाहिए ना जगह। आब भेल ना, एहि बाटे ढुकि जिहा, कोनो तऽ नहि मोटायल छ, पेटे टा उगल छ तेता के। हे देलिए बैसू। हम कोन कोन मेकअप छ? अरे जब पानि ओतऽ खसि पड़ले फोहरा मारे वाला रहू। एक मिनट। कते नीक नीक अरे सिंगार जा छै। बिसरिए गेल रहिए। चलि एल हँ, ले जल्दी से कर, जाइके छै हमरा। हमरो अहाँसँ बेसी जल्दी छी। सब सबठे एना कपार पर लए कऽ घुमि जाइ छह। गरीब आदमी छै मलकाइन, तऽ खेबै कथी, कमेबै नहि तऽ? अते सामान छ दोकान, कतऽ खोलि लेबह तऽ बढ़िया चलतऽ। घुरि घुरि कऽ बेच लै छियै तऽ ठीक रहै छै, बेसी कमा होइ छै। ए तब चलाक छ तब, एकर मतलब तोरा उधारी नहि लागै छ से ने? हँ, एक सीधा भी बात बुझलियै। नगदी अपन भेल। की भए गेलै रे? हे रहू ने। कते घुरबै छ, फुटुटि जेतौ। हे रहू ने। बच्चर खसुआ मुँह कहै छौ, कोन पानि दै छ? हँ। हे, कनि मनि सेंट मिलायल रहै छै एहिमे। छिया। हँ, आब छोड़ि, रहू रहू, आब रहू। बच्चर खसुआ। आँखि मुनने रहू ने। हँ हँ, रहू। मुँह एना तक मुनने रहू, मुँह खोलियो ने। ई लिपस्टिक जे छै तकरा उजारि दी। उजारि दह ने, मेकअप करबह तऽ लिपस्टिक तोरा लग नहि छ से? रौ, अहाँ खाली अथी औंठल रहू। ओ दुखाइ छै, अस्थिर सतिर रह ने। अस्थिरे से तऽ लै छी। उखाड़ि दी हमरा केशके सपै कऽ। अरे केस का सोझो कयल है जे हमरा हेरे गेरे नहि बुझियौ। पहिला मुँह के मेकअप कर ने, तब एक ओढ़नी मिनट। खोलि कऽ तब सीधा। अरे केस उड़िया के चले तऽ अहाँ करबै मेकअप की हम? जुलूम छै यार। बकलोल छै। अहाँ देखियौ तऽ कते स्मार्ट लगै छै। मुँह नहि अथी खोलब। रुकि कऽ जाउ। कहीं देखा की छियै, कथी छियै? ए बरस छियै। एहि लए कऽ कहू उ मेकअप के रगड़तै। अरे तरी है, हाँ, छूटि गेलै साँची। ए छै। साची। ई ले ने हौ। ए हाँ, मोनो दह दिस चलि जाइ छै की। केना छ से भाज दह दिस मन जाइ छ। अरे टेंशन जे धिया पुता फेर पेड़ा ताकैत हेतै। देखियौ तऽ एतनी करलासँ तऽ अहाँ लगै छै एकदम आँखिमे काँची या सर्दी तर्दी भेल यऽ। आइकाल्हि लताम तताम बेसी खाइ छी की? सर्दी कहूँ हेतै तऽ आँखिमे काँची काजर लगेने रहियै तब लगल छै। ए काजर। हँ। कानो आरूमे कए देब। तू तऽ रगड़ै छै, लगै छै जे मोइल छोड़ा देबो हमरा मुँहके। अरे मुँहके सफा करबै पहिने तब ने करबै। यऽ बाते ने बुझै छै एना औंठू ने। हाँ। कए गो धिया पुता छै तोरा हो? 2.5टा। दूटा आधा? हाँ। 2.5टा को धिया पुता होइ छै ओ? एकटा पेटमे छै तऽ नहि भेलै? हाँ, तब भेल। बाते ने बुझै छियै अहाँ। जल्दी जल्दी कर, लेटै छै फेर हमर माय खिसियतै। अहाँके छानो छूटि जायत आइए। देखियौ तऽ कते नीक लगै छै अहाँ। आब की करै छै से, लोग जाइ छै पार्लर बतेते ते आना रहल, ओहिमे मुँह देखलक, आ तू तऽ कपार पर बोकि कऽ आयल छै, की करबै? अहाँ एके बेरा देख लेब सब चीज। सब चीज। हाँ, रहू ने, रहो। सफा गया, सफाइया बोलै कर। छै नीक से सफा करिह। अहाँके कहऽ नहि पड़त, 3 देशमे हम करै छलियै पहिने। ए, रहू ने। बच्चर खसुआ, भाफ लगबै छी मुँहके। मुँह मोलायम होइ छै एनामे। छिया गो, करना छ कहियो कि नहि हो? ए, करना नहि छै, ओहिना एते सामान रखने छै। अहाँ तऽ आओर की ने की बाजै छी। एकर अहाँके एकेटाके 4000 टका पड़ै छै। एकेटा के हम्म रौ आँखि मुन्ना रहू। एक मिनट, एक मिनट। छान तऽ अहाँके लैए के चलि जायत मुँह। अहाँ लगबै भगवतीये महारानी जकाँ। आब से पहले दखना से न, पहले मेकअप कर न, अपने बड़ाई कर रहल छ। अरे तोरी के जाना देव, अहाँ तऽ खुश भए जेबै। लेकिन मालिक हे मलकन खाइ लए कनि दए देब की? हेतै, ठीक छै। अहाँके श्वास पड़ै छै, नीक लगैए ने? मुँह के मेकअप करतै तऽ श्वास पड़तै। तू अथी मालिश करै छ आँय? आ मालिश कहबै तऽ सेहो कए देब। मालिश मालिश कथी लए करबै? मुँह के मेकअप जल्दी कर ने, फास्ट ब। एते जल्दी नहि छै। आँखि आर लोग घोंकैच गेल यऽ। कते उम्र के छियै? कते उम्र के छियै? उम्र तोरा नहि नजर आबै छ से? अहिना 52 53। बजर खसुआ, आँखिमे तोरा मोतिया बीम भए गेल छ। तऽ कते 25 यऽ? हँ। रौ सफैया करा दिअ, भए गेल। कए बेर के सफैया करै छ? अरे दोसर कलर छै, नहि देखै छियै? एस स्ट्रॉन्ग कलर, गोल्डन कलर। हमे एते नटीन छै, अगर जे मेकअप बिगाड़ भऽ तऽ तोरा नोचि कऽ खा जेतौ। मेकअप हम बिगाड़ल आयल छै? एक जेना बिगाड़ेबै व्यापार चलतै? रौ लास्ट एकटा क्रीम लगा दै छी। को केना केना लगबै छ हो? रहू ने। लगै छै पूरा अंगुरी चमड़ी में घुसा देबह तू। अरे ई लास्टे क्रीम छी। और रंगा लगा देब कि अपने से लगा लेबे? बाप रे, आब तऽ मैडम प्लास्टिक पेंटे जकाँ चमकै छ। ओ की छियै हो की? यह ने छै मेन। ए। ई किट करै छै फिट। किट करै छै फिट। आब देखियौ ने अहाँ की सब लगा दै छी। एक मिनट रुक जाओ। आब लास्टे छी, टेंशन नहि लिअ, भए गेलै। एतऽ लगबै छ कि एतऽ कि एतऽ हो? एक मिनट देखू ने। लो पैसा, लो पैसा ला, चलि जेबै। खोलो न। पचर खसौ, ई तऽ कान हमर की भेल? तोड़ि देतै। लिपस्टिक लगा देलह? लिपस्टिक अहाँ पहिनुकबे ठीक यऽ। पहिनुकबे ठीक छै? हमरा लग तऽ आब कहाँ छै, ताहि दुआरे नहि लगा देलू। तऽ आना लाबऽ ने, देखै छी मुँह हमर। आना जाओ ने, घरेमे देखो, पैसा लाग ने। पैसा घरमे छै, लए के आयब। हेतै, जाओ। जब हम पैसा लए कऽ, रुकियो, हम लए कऽ आबै छी तुरत। रुकै छी, जाओ ना। अरे गेरी में खमेन छी हम। कते आदमी के हीरोइन बना दिलिए, कते आदमी के जीरोइन बना दिलिए, आ कते आदमी के जवान से बुढ़िया बना लिया, बुढ़िया जवान बना दिलिए। बात करी छी यार। Ramlal makeup man, bleaching man, facial man में आइ 4 जिला में नामी छै। मुंबई गोवा में ओते स्टैंडर्ड लड़की सब रहे छै, तै सबके मलेशिया अमेरिका कतऽ ने फेसियल करना छै। अवस्था घटि गेलै, ताहि दुआरे गामे गामे बौआइ छै। बात करै छै भाग तऽ मुँह से ने मुँह नहि छलै, तकरा नीक बना देलियै हम। लगै छै जेना लगै छै सखुआके गाछी रह कि अथीके आमके गाछ रह, इएह मोटके छै। ओना तऽ ककरा नहि सुन्दर बनैके मन होइ छै, तऽ बनि जो, पैसा ला। गे माँ, माँ गे। हाँ, की भेलो? बाहर आइया न, देखी मेकअप करे लिए पैसा देबी ने ओकर मेकअप वाला के? सुतल रहिए, कतऽ गेल रही तू गे? मेकअप करबै लए गेल रहिए। का देखियो केहन मेकअप केलको है। एगे माँ, एगे के रहो मेकअप करे वाला? एहि भाग गोर कए देलको, एहि भाग कारी कए देलको। कथी छी, पार्वती जी छी महादेव? एक भाग पार्वती, देखी एक गे भाग आना महादेव। मांगलिए देखी कोई तऽ। फुटा आना नहीं देलकै। देलकै बजर खसुआ। देखी तो पहिले मुंह देखी ना पहिना। आइ मारि देबै एते पैसा नहीं। अरे के रही मेकअप वाला छोड़ा गे? कपार पर लेकर रामलाल कहलकै हमर नाम छियै। कथी नाम रहे छोड़ा के? रामलाल कहलकै कि मेकअप करबै लए हल्ला करै छलै तऽ कहलियै करा लै छियै। गौ सब तारीख छोड़ा गे। हाँ, आइ बजर खसुआ के मुँह गए ओहि सब में तऽ देबै। ओहिना बौआल फुरे छै, काम कतौ नहि लगै छै तऽ मेकअप सेकअप लए लै छै आ मेकअप करबैये बौआल फुरे छै। तू हमरा तोरा पुछली ओते दूरा से एलियै, लोग की कहत? कते टका कहलकौ, कते पैसा मांगै छौ, की केलकै मुँह का? कते? 1000। 1000? हाँ। छोड़ा के मुँह बड़ नीक छै, 1000 टका दै छै। कहिए की देखी तऽ एक भाग कारी खुटखुट करि जोहो मुँह नीक लगैत रहै सो धुथुरे ए, जकाँ तोरे लगैत। पुतोह छौ। हाँ, अरे तोही छी। फेसियल कए देलियै, टका तोही नहि छी देलियै। मेकअप वाला रे। बहुत करे जे कहलकै खाइयो ले देबै, भागि गेलै। ले। ओ बाबू रे। बजर खसुआ। ए, मुँह के की केलही? ई मुँह में कारी गोर तू करली कोई फुट। ए, नया स्टाइल छी यार। अरे रे। बजर खसुआ। अरे। ओकरा मुना न मुँह ए, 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 लेकिन जबरदस्ती। ठीक है, देखो। आ, चुप देखे। ई की केलही? ई एक भाग जे कारी खुटखुट कर खा धोखा लगा देली, कोन मेकअप छौ? ए भाग गोर के कथी छलै हमर बेटी महादेव ए! पार्वती? हैं? तोरा नया स्टाइल के कए देलियै, एकर 1500 टका लै छियै हम। 1500 टका थोड़ा देखली, केहन चेहरा छलै, की कए देली तू, बिगाड़ि देली। बिगाड़ नहि देलियै, एक बेर साबुन लऽ कऽ धोतो फिजे रे। साबुन वाला छोड़ा। ए, तोरी। कत केहन मुंह के आबद है छोड़ा के, तोरा डंगेतो तो। भरि रास्ता एलबै की कहि देतै माय के, देखी तू। ए, की कहि देतै? नया स्टाइल के हीरोइन कहि दे। बाबू रे ओ, बाबू। तोरी। ए, मेकअप एकरा कर। केहन आदमी। भला मारै छौ। बजर खसुआ। के टकै चेहरा बिगाड़ली रे? बात करी। ए, ओए हमर गई पैसा ले ले। महिला भए के ओतेक नहि भेड़ी छोड़। एहन स्टाइल के नहि एकरा मन पड़ै छै तऽ कहने दोसरे स्टाइल के हे देखी, भरि हाथ लगले, देखी की केलकै। बजर खसुआ। आ, ना। रास्ता कत मे कते लोग। ओहे ने भरि रास्ता आयल अभी तऽ लोग की कहत एकरा पुतोह के, के एहन का मेकअप कए देलकै? एक भाग करखा कारी, एक भाग एकरा गोर। दए दै छै, कथी हे लोकक देखी, मेकअप हे हे छी। हे देखी ही गौर की केली रे? की केली? नया स्टाइल छै, दोसर स्टाइल बने दो। नया स्टाइल तोही टा देखली, तोही टा बेचै छी मेकअप। ए, मौगी पैसा। आवा छोड़ा रे, दोसर काम नहि भेटलो तोरा? पैसा पचबै खातिर तोरा के पैसा ना ना करै छै, बचबै बुझै छै ना। खातिर। इहो ध्यान राखबो, अखनी भांग फोड़ि देबो। तू चिन्है छी कि नहि चिन्है छी हमरा? एकरा पैसा बात नहीं करै दे, हमर छै। मुंह के बिगाड़ देलकै। भरि रास्ता लोग कते होसना दे बाजार खसुआ ए, न। नहि लुरि रहै छौ मेकअप करे के तऽ कथी ले मेकअप लए लै छी? आब मेकअप करू या बेच। बक्सा लए के भागै छौ गे। तोरा नीक नहि देबै, तोरा दुनू गोरे के ओहिना बानर बनि जेतौ बेटी, ओहिना। मौगी हवा। गरीब के दुख देबी तऽ ओहिना बानर बनि जेतौ छोड़ा बेटी। सबके एते फैक्ट्री में काम। बाप रे बाप। छोड़ दे। बाजार खसुआ, हम तोर मेकअप छीन के राखि लेबो। बाजार खसुआ नहीं तऽ लटकाबै कते के चेहरा के बिगाड़ देना हेतै, निको चेहरा के। चेहरा के गई घर में खोलत पच गेल छौ, पैसा नहि छौ तऽ कही ना। खोला उधरे, ठला उधरे मेकअप बात करै छै। रे मौगी हा रे, तो लोग के एते काम भेटलै फैक्ट्री में, तोरा काम नहि भेटै छौ मौगी हवा रे? तब बेटी लगै छौ लुदरी भल जकाँ। की तोरा नीक नहि देबै करी भी बुढ़िया? हमरा बेटी के एते चेहरा देखब बिगाड़ लगेलियै। देलही। चेहरा जे हमरा बेटी के बिगाड़ ला तो तोरो चेहरा बिगाड़ दे छौ या ना, तोरो चेहरा बिगाड़ नीक दे। नहि दोगे जीवन में कहियो संपन्न दो गरीब आदमी को दूध देबी। खसुआ मौगी हवा, माथा पर मेकअप ले लेना या। ए गिली जी करबै जा जेबै ये। बाजार खसुआ सब नहीं तऽ देख केहन नीक लगै छलै आ मुँह केहन नीक आ मेकअप लेना या मौगी हवा वाला या मेकअप केना फुरिया, सबके चेहरा बिगाड़ना फुरिया। कतेक चेहराके ई नाश कए देना हेतै ई? या तऽ एहि दिनसँ टोल बदल तेहन के झाँटबो हमे जे हमरा पुतोहके चेहरा नाश कए देलक।